माय, हम दोसर बियाह करबौ ने तऽ फेर दहेज चलिए तो की? बजर खसुआ बा। जवान छोरी घर से बाहर नहीं निकले छै। याल छलो तऽ 500 जगह से देखेला कल्ला ने करल हमरा जरे बियाह। हमरा एहिठाम 10-12 लाख रुपया दै वाला आदमी खुशामद करै छै। अहाँ की बुझै छी हमरा? हम 2-4-5 लाख में बिना दहेज में शादी करब? अहाँ के मतलब कथी? सिर्फ पैसा वाला बेटी जन्माबी? बेटी जन्मनाइ कथी पाप छियै? बाबू, हमरा बियाह केलो न तब हीरो बनबती। हमरा अहाँके बेटी पसंद भेल। हम माँ पिता हमरे आत्मा एक बेसता। ओम प्रजापति ए रुक रुक, पहले 10 के बाद फरियाद दे, ओकर बाद सीधो दान करिया। 75,000 रुपया बाकी है। बूढ़ बहुर से पहिने अहाँके पैसा हम भेज देब। ए पंडित जी, उठ एखना से। जाहि दिन तोहर ससुर दहेज पूरा कर दो ओहि दिन तोहर सोहाग राति हेतौ। ई घर के पानी तब पीब जब ई घर के हिसाब चुकता कर। बेटी के लिए हम जान दे सकै छी। अहाँ की बात करै छियै यौ? मकान बनकी लगा के जमीन बेच के काल्हि अहाँके पैसा चुकायब। ले बेटी, तब तोर दुआर पर पानि पीबो। जाइ छियौ। अहाँ तऽ बाजार के बिकाऊ सामान जेबे गेल छियै। अहाँ के मैया बाबू के पुतोह नहि पैसा चाही। बाजार में सामान बेचे वाला बहुत दलाल देखले, बहुत दलाल, लेकिन बेटा बेचे वाला दलाल आइ हमरा घर में से, अपने हमरा घर में से। माई,